ई कोई खाना है? खाना है? क्या दिन कहलिए ये बढ़िया बढ़िया चीज बनाओ कि एकदम खाए में मजा आवे। है कतऽसँ बढ़िया बढ़िया चीज बनायब? हाँ, ई कथी घास फूस बना दै छियै, मतलब जे मन होइ से नीर दै छियै। दिन के लोक रोटी खेतै। हँ, नहि कमाए पड़ै छै ने जकरा, तकरा एनाहिते। आ जब बुझै छियै हमरा बैगन के सब्जी से हमरा एलर्जी है, देखते मिर्गी उठि जाए। पैसा दियौ ने, पैसा दियौ, तरकारी आनै के तखन ने। कमाइ छियै? कमाइ छियै, किया नहि कमाइ छियै? किया बैस कऽ खाइ छियै? ताहि दुआरे जे एना दै छियै। दै छियै, आब जे दै छियै ने, ओ बहुते दै छियै। ये बुझियो काम नहि भेट रहल, नहि तऽ काम करबै ने। भैया के काम भेटल है पर करे। हँ, तऽ घरमे बैसल अहाँ रहबै तऽ काम भेटत? भैयो घरमे बैसल रहतै ने तऽ काम भेटतै? घरमे बैसल तकल तखन ने काम भेटै ने। तकल हमहूँ तकै छियै। लाबू खाना, लाबू। हम खाना की खेबा? खाना की खायके चीज खाना? पहले खाना दियो। खा। दियो ने पहले, तू खा के। एकरा 56 प्रकार चाहिए। अरे। तरुआ, तरकारी। अरे, बैगनों के सब्जी लोग खाइ है आइ काल्हि? हैं? तऽ की दियौ? शाही पनीर दियौ? हैं? मुर्गा माछ दियौ? दुनू के तेहने बोली आ हरदम जे ढिमकी दैत रह, कमाइ नहि छियै, कमाइ नहि छियै। ठीके ओकर कहै खाइ छियै हौ। ठीके कहै छौ। नहि, एहिमे तऽ अपन एकटा बात घर वाला के बता। दऽ देलियनि 56 कमाय प्रकार। मे तोरा जे छै अहाँके घूम दै लागै छी छौ, नहि। दिक्कत होइ छौ। मालो जाल के तऽ कम से कम पानि दही हुकरे जे छै सेहो नहि तऽ पाप करतै। चढ़तौ। से नहि देखल, धो धा के केते सानी तानी लगेले से नहि देखल। देखियौ, पानि पिया के एलियै हम आ ई धो धा के साफ कऽ ई देलकै। सानी के बहुत बात बात कर रहल माने छी। तोरा से सिखबाक चाही। सेहो बुझले? छोड़ि दियौ, नहि करू। हैं? नहि किछु मनमे किछु चलै छौ मनमे? हमरा चले के मनमे? मनमे तऽ हमरा कीड़ा घुसल कि सबटा कमेबै अहाँके नहि। बसेला पर मे ने बहस रहल छै, बुझलहुँ ने? हमरा बसेला पर कथी चलते अपने? पहिले तू एक कोर खा के तऽ देखब, तब पता चलत। कथी छै? जहर छै मे? जहर छै, खा लो, जहर नहि, नहि। एकरा आनि कऽ दियौ ने बैसारीमे मीट, मुर्गा, माछ, से तऽ तरुआ, हमरा पापड़, बुझाइ है। दही। हमरा लोग सालो भऽ दही चूड़ा दियौ। अरे, जिलेबी ठुआ दियौ। लबही न बुझली तऽ रोज जे छै तोरा भेटबे करतौ जे ई तऽ कहबी ई से। ताना मारै छै ने, तहूँ कहै छ कमा के लबही। हाँ, बहुत भेलै बुझली। कमाइ बहुत नामे भेलै। अथी लागल छै। कते दिन, कते दिन खेबै, बैसा बैस कऽ खेबै, तू बता। सब दिन एक बात खुआबू, बता, दुनू तोरे खुआबू। कते कष्ट भेल हन काम खोजैमे? कतौ रखल काम है? आँय? अरे, काम खोजै लए गेलै ढूंढला से तखन ने हेतै। मिललै। बुझले? हाँ? तऽ अहाँ सबके लगै कि हम बैठले की करै छियै? हम तऽ नहि देखै छी कखनो काम के लेल अथी करै। कते सुन्दर तऽ सब्जी छै। हैं? हँ, केना नहि नीक लगता तोरा जला? मेहनत रे। करै छै, कमाइ छै तऽ नीक। ड्रामा नहि कर किया घर में, नहि? बुझले? आराम से बाजू छै तऽ एक ड्रामा मतलब करै छियै हम? ड्रामा करै छियै? आ चुपचाप खाओ, ठीक छै ने? ओकरा बैसारी मे मिल रहल छै, ताहि दुआरे मोन चढ़ल जाइ छै। हौ, देख, नेंगरा के जे छोटका बेटा है, ओकर भाई आइ तऽ गाड़ियो बात देने होतै, चाहे कहने होतै कमा के ला। आ तू आर तऽ रोज नेंगरा ढेर के बाप कतेक अरैज के दऽ गेल छै, ताहि दुआरे नहि कहल। नहि, हमर बाप कोनो अरज नहि है। अहाँके बाप की दऽ कऽ गेल? हँ, ओना के की दऽ- दोसरा के आशा पर मे छोड़ि कऽ तखन गेल। दोसर का है? हँ, तऽ तहन की? हँ, तऽ दोसर बुझै छियै के मतलब? दोसर हमरा बुझै छियै? हँ, ओकर बाप कुमारे रहै ने, ओकर बेटा सब तखने सब चीज फैसला कऽ कऽ ओतेक कऽ कऽ ओतेक धन एकरा से दौलत मुंह छोड़ि लगेनाइ देलकै। बेकार छै। हँ, तऽ अहाँके बुझलियै? सब खिस्सा प्यारी लोक। हम्म? हँ। पागल से मुंह लगबै छै हम? दोसर के परतर तऽ करै पागल छै। भऽ गेल। हँ, एहि के आ लेकिन दोसर के पागले परतर चीज ई नहि भऽ पर छै, कमेने कमेते पागल कमेते भऽ गेल। देख। नहि खाइ। देख लै छियै ने। हम पागल छी ने? ई जे नुकसान जे करे जे छी से के देतो? तो बाप देतो आनि कऽ? देखै छी। अरे, हल्ला नहि करू, ठीक छै ने? हमर बाप छै कि तोहर बाप छलौ? रोज के रोज जे फेंके जे छी। दबे नहि करबै, राति से खेनाइए नहि बनेबै, छोड़ि दै छियै। फेके वाला नहि बात है, तेहन तेहन कला। ताहू में जे छै पूरा गाँव के शोर करऽ जेतै गऽ से हमरा जे छै भाय भाउज खाय लेल नहि दैया। हमरा जतेक नचेतै ने, बड़ अपने खाय घरवाली ला हौ। नचतै। ऐसे मने हम नहि खाय ला तऽ जेना भीख नहि मांगे लोक तेना आबै है, जे मन होइ से नीर के दऽ दै है। रे, निर्लज छै तू, निर्लज छै, पतित छै तू। ओहिसँ कम थोड़े ने छै। निर्लज आ पतित नजर आबै छै तोरा, आँय? हेलो, नहि कमा के दै छै तऽ निर्लज। भाषण नहि दिअ, जाउ जाउ, नहि खाउ तऽ नहि खाउ, बुझलहुँ? देख छौ खेबो गोली। करै छी आ तकर बाद अथियो करै ठीके छी। कहै छौ, बुझले? चुप, चुपचाप खा। रे, डूब के मरि जो कतौ, बुझले? तोरा से तंग भऽ गेल छियौ। मतलब हम तते बोझ भऽ गेलै। हाँ, तू बोझ ने, काल छ तू हमरा लेल, बुझले? खाली सब बैसल बैसल खाली खायब आ भरि दिन खाली उम्हर उम्हर। अतेक हम सोचै छी कि हम कमेबै तऽ अते भैया के ई कऽ देबै, भौजाई के ई देबै, किन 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 के आ ई सब दिमाग है नहि अपना लगा। लेल छौ, अपना लेल छौ, हैं? शौक तऽ ई लागलै जे जाके अखन कोनो नहि साग सब्जी आनि कऽ अखन नहि, अखन कमाइ नहि खटाइ छियै आ जहिया कमेबै ने तऽ तहिया देख। कतौ मरि जो। कटि जो बुझले बुझबे हम भाय नहि छै। देखै छ। हयो नाटक नहि करू, छोड़ि दियौ, बुझलौ ने? अखने जते हे, लोक नाटक हम करै छियै गे? बुझलौ। हैं? नाटक हम करै छियै? ओ खा दिन खा राति के ला काम बीपी करै हाई छी। करे छ। हैं? चल तोरे के नीक दिन लगे काम हमरा करै तऽ छी से खायल नहि कर। काम करै छी, नाटक करै छी हम। आ जहिया हम नाटक करे लगबो ना तऽ दुनू पागल खाना चलि जेबा रांची में बाप हयो चल, बड़ बर्दाश्त कर। तू सब कहियो मुँह पर सी देब सुई खा लेबै। गै मम्मी, देख देख जो। फेर कह जबान पर लगाम दे। ठीक छै ने, लेकिन राखू माथा पर चढ़ा। खा, खाइत रह हो। आ जब कमा कमा नहि के खाओ, मरि जाओ। देखक कते कमाइ नहि, छै। एकाध बार चल, खेबो नहि करू। अभी तऽ हम एकाध बार निकलै छोड़ि दियौ छी। खेनाइ, साँझमे खाली नहि खाना नीक ई बनल हेतै हन खाली। तऽ बनतो मरि।